लिए इनार पर और एहिठाम से जल भराय है और एहिया से जल लऽ कऽ देख रहल छियै। इएह छै तेनुआही चौक और सीधा चलि जेतै लदनिया और एतऽ से लेफ्ट जान। देख रहल छियै एहिठाम चारू कात दुकान दुकान लागल है, मतलब प्रसाद उरसाद जे भी मतलब एतऽ आवश्यकता के चीज। जय मिथिला, हर हर महादेव। तो केहन छी अहाँ सब? आशा कर रहल छी बढ़िया से आब। अखन हम सब जा रहल छी घूमे ले, कतऽ जा रहल छी बाकी सब अगाड़ी देखबै छी। बाकी चैनल पर पहिले बेर एली तऽ चैनल के सब्सक्राइब कर देबै, अगर फेसबुक पर देख रहल छी तऽ पेज के फॉलो कर देबै। तऽ चलू चलै छी। तभी हम सब निकल चुकल छे घर से और जा रहल छे तेनुआही के तरफ और तेनुआही से फिर निकलब खुटौना के तरफ। और देख रहल छे रोड काते काते कतेक बढ़िया लागि रहल है, एकदम बादल छायल है, मौसम एकदम ठंडा ठंडा है, तो सफर के आनंद एकदम आबि रहल है। और पूरा गाड़ी में 5-6 आदमी भरल छे और सब आदमी जा रहल छे मंदिर। और कोन मंदिर जा रहल छे वो ओतऽ गेला के बाद पता चलत। बाकी अखन कम से कम आधा घंटा के सफर बाकी है। बाकी भाई साहब एते खतरनाक ड्राइवरी कर रहल है, उठा उठा पटक रहल है। अभी हम सब पहुंच चुकल छे तेनुआही चौक पर। चलू देखबै छी तेनुआही चौक के। देख रहल छे इएह छै तेनुआही चौक और सीधा चलि जेतै लदनिया और एतऽ से लेफ्ट जयनगर के तरफ और हमरा सबके जाय के है राइट खुटौना साइड। देख रहल छे ओनी डबल लाइन बनि चुकल है और एम्हर अभी रोड देखे छियै इहो रोड आधा सीधा बनल है, पुल सब लग गड़बड़ है, बाकी और सब बनि बनि गेल है। तो इहो रोड मस्ते है। बाकी जे रोड से हम सब एलियै उ सब सिंगल लाइन रोड छलै, ओतेक बढ़िया रोड नहीं है। एक वादे के लिए तो हम सब जा रहल छी, गाना के आनंद ल रहल छी। बाकी रोड सब के तो देखिए रहल छी स्थिति। अभी इलेक्शन के टाइम होवे वाला है, ताहि दुआरे अखन रोड सब में ज्यादा काम साम चलि रहल है। जो रोड नहीं बने वाला है सेहो सबके बनि रहल है फटाफट। बाकी ई सब रोड तेहन बनि रहल है ने 6 महीना के बाद सब रोड बने रहते। पहुंच चुकल छै कामेपट्टी चौक पर और एतऽ से दहिना पर निकले के है और देखियो कतऽ जा रहल छै। बाकी चलू अगाड़ी पता चलि जायत। तब हम सब गाड़ी से उतर गेलियै। अब कुछ देर में ओहि जगह पर पहुँचे वाला छियै। गाड़ी अगाड़ी नहीं जेतै ताहि दुआरे गाड़ी के साइड में लगा देलियै। 100 मीटर और चलऽ पड़तै। बाकी अहाँ सब कमेंट में बताउ तऽ के सब एहि जगह पर आयल छियै। अगर आयल छियै तऽ कमेंट करू तऽ। और अभी हम सब जा रहल छी फिलहाल पूजा करै लए। पूजा केला के बाद फेर पूरा ब्लॉगिंग करब। तऽ जेनाकि अहाँ सबके बतौने छली कि हम सब जा रहल छी एक जगह घूमै लए, ओहि जगह पर पहुँच गेल छियै और देख रहल छियै एहि सबमे पूरा मेला लागल है। तऽ मेला तऽ देखेबते रहै छी। तऽ चलू आइ मंदिर के दर्शन करबै छी, की की कतऽ है और कोन स्थान पर है सब कुछ बतबै छी। तऽ बता दी कि अखन हम मुनि बाबा स्थान पर छियै और चलू लऽ कऽ चलै छी सबसे पहिले इनार पर और ओहिसँ से स्टार्ट करै छी सब कुछ देखौनाइ। तऽ देख रहल छियै सामने में छै मुनि बाबा स्थान और एतऽ सबसे फेमस है कि एतऽ सबसे ज्यादा घंटा मिलत, हर जगह पर घंटा। तऽ ई छै मुनि बाबा स्थान के प्रांगण। अभी चलू चलै छी इनार के तरफ जतऽ जल भराइ है। और ई भऽ गेल कीर्तन भवन और वो बहुत रंग के भगवान सबके मंदिर और एहिठाम बहुतेक मंदिर है। तऽ चलू बारी बारी से सब देखबै छी। और सामने में ओहि जगह पर छै इनार और इस साइड में देख रहल छै फूल, फूल बिक रहल है। और एतऽ सबसे बढ़िया व्यवस्था है तऽ लोटा फ्री ऑफ कॉस्ट राखल रहे इनार पर और एहिठाम से जल भराइ है और एहिया से जल लऽ कऽ ताहिके बाद मुनि बाबा स्थान में जाइ छै और ओहिठाम जल चढ़बै छै। तऽ हम सब तऽ पूजा कऽ लेली। पूजा केला के बाद अहाँ सबके देखा दै छी। एहि साइड में गणेश जी भऽ गेल, कृष्ण जी, सब नजदीक से देखबै छी। और देख रहल छी एतऽ घंटी कते है, जेकर भी मन्नत पूरा होए वो एतऽ आबि के घंटी चढ़बै। चारू तरफ घंटीए घंटी नजर आओत, मतलब गिन नहीं सकै छियै ओतेक ज्यादा घंटी है। अभी मेन स्थान पर पहुंच गेलियै और एहिठाम देखियौ भीड़ कते, खतरनाक भीड़ और हर जगह घंटी पर घंटी। और सबसे अनोखा एहिमे है कि एतबे दूर एहि गाछ में मतलब 7-8 रंग के गाछ। और बाकी ये स्थान के शक्ति के तो पता चलिए रहल है एहि घंटी से, मतलब जेकर भी मनोकामना पूर्ण भेल है सबको एहिठाम घंटी चढ़ौने। सब कुछ तो देखा देली, अब मेन शिवलिंग देखा दै छी जेठाम सब पूजा करे। तऽ ओ देखा दै छी आओर ताहिके बाद अगाड़ी लऽ कऽ चलै छी। ओ देख रहल छै ओहि जगह पर पेड़ के जड़ि में शिवलिंग राखल छै, ओहिया सब कोई जल चढ़बे है। और बाकी भीड़ देखियो एहिठाम, और घंटी देखियो, मतलब गिनती नहि कऽ सकै छै एते घंटी लटकल है। चारू तरफ घंटीए घंटी नजर आओत, ऊपर नीचा जतऽ तकबै खाली घंटी। ई मंदिर तऽ देखा देली, अब एकटा और मंदिर रहि गेल है, ओहो देखा दै छी। बाकी एहि जगह के बारे में ज्यादा हम एक्सप्लेन नहि कऽ सकै छी, एहि दुआरे कि हम एहि लए गाके ये दोसर बेर एलियै तऽ ओतेक जानकारी हमरा नहि यऽ, लेकिन जे भी देखलियै सब कुछ अहाँके देखा देली। एगो मंदिर एहि साइड में है, तऽ चलू इहो मंदिर के देखा दै छी और ताहिके बाद कुछ दुकान उकान देखा कऽ एहि ब्लॉग के खत्म कऽ देब। ई भऽ गेल बजरंगबली बाबा के मंदिर, देख रहल छी अंदर में प्रतिमा छै, और एहि साइड में भऽ गेल धूजा। सब कुछ देखा देली, आब मेला तरफ चलै छी। बाकी एहि स्थान पर अबै के लेल पता के बात करी तऽ ई मधुबनी जिला के बाबूबरही प्रखंड देवरा गाम में स्थित छै। अभी जा रहल छी दोकान तरफ और उम्हर देखबै छी। और देख रहल छी एहिठाम चारू कात दुकान दुकान लागल है, मतलब प्रसाद उरसाद जे भी मतलब एतऽ आवश्यकता के चीज सब है ओकर दुकान एहि जगह पर मिल जायत। और ई मुनि बाबा के कैंपस छै पूरा, ओहि साइड में मंदिर भऽ गेल जे देखाइए देली, और ई पूरा एम्हर देख रहल छियै दुकान तुकान आ ई पार्किंग एरिया। बाकी पार्किंग के लेल तऽ एतऽ जगह के कमी है, गेला ओहि साइड में पूरा गाछी है, उम्हरो गाछी है, एम्हरो गाछी है, तऽ कतौ गाड़ी लगा सकै छी। ई अपन गाड़ी लागल है ठीक ओहि साइड रोड का। तऽ हमसब पूरा मेला घूमि लेली, आब जा रहल छी गाड़ी में। देख रहल छियै हमरा साथ भवन है, भवन कुछो नहि लेलकै मेला में, खाली फ्रूटी टा। और सब आदमी सब आबि रहल है, तऽ हम जा रहल छी गाड़ी में। चलू लऽ कऽ चलै छी गाड़ी में, के सब है गाड़ी में देखबै छी। तऽ हम पहुँच गेली गाड़ी लऽ, और देख रहल छियै गाड़ी में ई दुनू आराम से मौज मारि रहल है, और भवन के पछाड़ी बैठा देलियै। आब सब कोई आबि रहल है, तब सब आदमी आबि रहल है, तब चलि जायब घर पर। तब मिलै छी नेक्स्ट ब्लॉग में। ब्लॉग केहन लागल कमेंट में बता देब, साथ ही ब्लॉग के शेयर कऽ देबै। मिलै छी नेक्स्ट ब्लॉग में।